गे my गे my. केना पीड़िता के ओना कऽ देलकै, हमरा तऽ पीत लहर जाय की एते प्रेम करै है ई करण जोरे। ककरा पर प्रेम होइए? पीड़िता के एते एना कऽ दे है, हमरा तऽ बड़ा पीत लहरै। ककरा पर आ ई पीत जे- लहरैए? ई जे करीना बुआ जे है, एक नंबर के मुंह कथी के चौतरी है, चौतरी। कतऽ के करीना बुआ है? करीना बुआ फुआ, करीना करण के फुआ जे है, करण आ ऋषभ के फुआ से पीड़िता के देखो नहीं चाहिए। ये के है करण आ के है कथी? कुंडली भाग्य सीरियल जे है, ओय में जे करण है, करण आ पीड़िता, ओकरा दुनू के मेले नहीं होई दे है ई बु फुआ। बुझलिए नहीं फुआ कर दे हो नहीं कुछो कर दे ना बेटे टाक ढाकी मुंह ने बा जो चुपचाप खाना लकाइया खाइ छी धर्म बाधा। कम का हमरा ई वाला महा एपिसोड कने देखे के है की? गो तऽ हमरा खाइ ला नहि देबही, महा एपिसोड देखै छै की जान गेलियै कोन कोन सीरियल आबि जाइए, भूत मिर्गी जकाँ लटकल रहैए ओही ने। हाँ मग चुतरा रे मग चुतरा, तू नहीं कहबे तऽ कथी पीड़िता नहीं बुझतौ? आय रे, के है मुख चुतरा, के है मुख चुतरा? कमा कऽ खियाबा नामे तोहर कथी रहै ह आ एखनी आ कहै तो खाइ ला देबे तऽ हम मुख चुतरा भऽ गेलियै। एते बजतै आय, एते बजतै रे ऋषभ, तू कखन बजबी? मुंह में तऽ हौ गूं ठुसल। भऽ गेलै पागल, भऽ गेलै, सनकि गेलै, सनकि गेलै सन कहबी कहै देखियौ के। न, देखियौ न। अगै कथी करै छै तो? हे भगवान। दिमाग नहीं है हैं? खाइ ला तऽ कोकियाइ छियै तखनी से। अब तऽ नहीं मारू, ओहि दिन जे महक महक जिंदगी की महक सीरियल में महक के अत्ता मारल के ओकर याददाश्त खो गेलै। गे my गे my, ओकर जे अथी सौरभ छलै ओकर घर वाला, ओकरा चिन्हबे नहीं करे, अत्ता मारलकै ना ओकरा तो ओकर याददाश्त चलि गेलै, दोसर जगह चलि गेलै उ। सनक जो सन कहबी सनक जो भाई भौ के तोरा केना कपार पर धऽ देलकौ। अइयो गो सारे कतऽ गेला हौ? हाँ रे करण, प्रेम जखन करी छे तखन तोरा पीड़िता से कह के चाही ना, मर जो बियाह कर ले चुड़ैल से तो। मार तार के मार, ए घर में नुका लो, मार मार तार को प्लेन पे से उतार जल्दी, मार तार के। गई बजही ना बजही, टोप लगा मार, टोप लगा, टोप लगा। गई कत्ता भोकबी बनते रहबे तो। मार ले काय बेट लगा के, काय बेट लगा के। ले कथी भेलो, मारे ला कहली ना? नहीं काल एक काय बेट लगा के मार, मार जल्दी। चलो उमर जाके ओ, खेला कत्ता ना, छला? डिस्टर्ब होई। मार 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 गोली। ए, गोली मार। भाई बहिन केनो बानर खट बानर भऽ गेलै गै। मुंह त लगे अनमन कुत्ता जका बजी छ। मार गोली मार मार। हमरा हमरा कुत्ता जका लगे, तोहर करा ना कुतिया जका मुंह लगे हो हैं? हम कुत्ता भऽ गेली गै? वहाँ घर में नुका लो, मार निमन मार। बात कहै छी तऽ बान लगे हो। कहली आ तो नहीं मारू, महक के याद आ। हाँ बुझलिए, मोहक के याद आबि जाइ है। आब दे आब जे बेसी बजबे कि ना तब घर वाला के याद होतो तब मारि मारबो, मुंह थुरि देबो हम। जाओ तो बुझले? देखो दिमाग नाम के छुट नहीं एको रति एकरा सबके। बंदूक लगे मार, बंदूक लगे। तहु तेहने छा हैं, तोरे कोनो काम नहीं भेटे छ, दुनू भाई बहिन खाओ जमा भऽ कऽ हमरा कपार खाइ पर लागल छ हैं, कपार खाइया। केना माय भ के घर से निकाल दे है बेटी के, ई सरला पीड़िता के निकाल दे है। हाँ, हाँ। बियाह करल के त कथी तो सुन यार, आब हम तोरा जे साई भऽ कऽ घर से निकालबो तऽ बाल से भेट होतौ, पहिले तू ओहिना कर तू। हेल फेल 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 हेल हेल। के माय के माय, मारिया गाड़ी में लो, मार मार। मर जो ना, मर जो, मर जो ना, मर जो ना। तू दीदी बा का हमरा मार चुकला, तू दीदी बा का हमरा मार चुकला। मर जो ना कहलियो, डिस्टर्ब नहीं कर सरला के, एते हिम्मत पीड़िता के घर में। मार मार तार के मार दैया। ले मारला कहली ना? नहीं देखै छी पबजी उतारे। एना को भेलै गे माँ के, ओते छोट बच्चा के केना कुंडी कुंडी काटि देलकै गे माँ के। कैला कौन छै गे? चलि गेलैया। कथी भेलैया, कथी भेलै, कैला कौन? बर्बाद भऽ गेलियै। नहिरा ने कुछो भेलौआ? नहि। कथी भेलैया, ककरा कथी भेलैया कहना, अखनी समय चलबा खराब है। चॉकलेट के बहाना से लऽ गेलै। बच्चा के बच्चा के हाँ लो जाके खुंडी खुंडी काट देलकै गे दैया गे दैया गे केहन निर्दयी आदमी छलैया बेठुआ गे। आइ काल्हि बच्चा के लोग मानि ठानि कऽ रखैये। कोन गाँव के घटना है, कतऽ भेलैया, कोन गाँव ने गे, कोन कोन गाँव में भेलैया? मन हमरा केना दर करैया। ई करंट पेट्रोल में एना भेलै छोट छिन बच्चा गे दैया गे दैया, तोरा दिमाग में कोनो भैंसी चढ़ि गेल पूरा बुद्धि से न जान। खुंडी खुंडी काट खुंडी को तोरा नहीं कटल को, तोरा दिमागी प्रॉब्लम भ जतौ, दिमाग सनक जतौ। ई बच्चा देखो खाउ नहीं की कही बच्चा कतौ जाय दही मार दही जरा दही। आ क्या आदमी ओ नाटक करे तऽ तो कैला बीच में अतऽ एकटा बच्चा मरे एकरा। आब तोरा कथी भेल? दुनू भाई बहिन मिल कऽ चाटि जा हमरा कपार के। तोरा कथी भेल? हम कहै छै एहिमे मारे ला ओकरा, दोसर कोइ के नहि मारे हमरा। कहिते कहिते मुँह दुखा गेलै। ककरो कहै छ मार? ओहिमे कहै छै पबजी मार मार मार, ई घर में नुकायल हो तऽ नहि मारी। जो सत बोर न कहो होइए कात मारबै हम अखन ते। एगो पबजी के जन्म है, एगो सीरियल के जन्म है। हेल्प हेल्प, मार मार एकरा। गदैया के ई पागल है ई सब कि हम पागल छी, हमरा कुछ न फुराइए। ओइसे हमरा स्वर्ग मानो स्वर्ग चार दिना तक सुनबा, स्वर्ग मानो घर दुआर धो न केस करो भाई खाउ की। केना किनको दया धरम नहीं एलै, खुंडी खुंडी काट देलकै बच्चा के दैया। कैला कहले छियै? केना के उतना छोटका बच्चा के खुंडी खुंडी काट देलकै। कोन कोन माया धरत नहीं भेलो जालिम के। कोन चीज हम देख लेली, हमरा बड़ा टेंशन होई के माय के आँख के सामने मुँहे घुस रहे। कहलियै सार के मार पछाड़ी से तऽ हमरा मारि देलकै। कहलियै भागलो भाग भाग तऽ हमरा खुंडी खुंडी के मारि देलकै। गे माय गे माय। अरे तोरी के कथी भेल तोरा सबके? मोबाइल फूटि गेल कैला शोक मनबै छा? सीरियल चारि गो देख न, सीरियल बिसरि गेलियै? कतऽ से नमूना सब चलि एलै की जाने गेलियै। बच्चा के खुंडी खुंडी काटि देलकै, काटि देलकै खून वाले हमरा तऽ मर गेल। एगो बात कहू तऽ यहाँ हम सबटा बात अहाँके कहब, अहाँ हमरा एके गो बात कहब, अहाँके माय कथी देखैया? हमर माय हैं दंगल। दंगल मतलब कथी भेलै? पहलवानी। गदैया गदैया ओहो मौगी है तेहन। हाँ अहाँके बाउ कथी देखैया? अल्हा रुदल। अल्हा रुदल ताहि दुआरे ये हम दुनू नमूना के जन्मौले है। सब खानदान छै ओही में बेहाल, मोबाइल में तऽ टीवी में तऽ कथी में। ओते जे देखबे ने तऽ सनकि जेबै, पागल भऽ जेबै, चलि जाइत रहबै हॉस्पिटल में भरना। ओते लोक टेंशन दै है। मोबाइल रहैए कोनो सीरियल रहै है तऽ टाइम पास करऽ ला लोक कनी काल देखलक कि एना सोगाइए कऽ मरि जेबै। माथा दुखाइयो हमरा, डॉक्टर लग लऽ जाबे पड़त। आब हमरो देखऽ पड़तै, आब ओना नहि छी रहऽ वाला। कथी सब खानदान में देखतै आ हम नहि देखब? कथी देखबै अहाँ? हाँ हाँ यकसन फिल्म देखबै आ मुंगरी उठा कऽ दुनू भाई बहिनी के थुरबो। यकसन देखऽ जाइ छी आ बजबै तऽ मुँह जे है कि ने मुँह कुप्पा कऽ देबो। आ तोरा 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 कथी भेल हैं? उ अपना घर छोड़ कऽ तऽ लिबरी चाटल आइ तऽ आयल छौ। हमर दीदी के गाड़ी देले आबिया। के माय के माँ। दुनू नौटंकी बाज छै आ मुंगरी लऽ कऽ मुंगरी लऽ कऽ थुरबो कपर मंडल फूटि जेतै। ओहि दिनसँ शपथ खो जे जखनी छुट्टी होइ हौ तखनी 2 मिनट देख ले आ बंद कर। आ ओना देखै छियै दिमागी के हालत की भऽ जाइ है। हमरा तऽ बड़ सोच है, हम तऽ शोक में हमरा तऽ सुसाइड करे के मन करे। हाँ सुसाइड करे के मतलब जेहने पिंगला खानदान के पूरा हो ना तेहने जते धिया पुता है सब है पिंगला पिंगली भऽ भऽ के। एको रत्ती नहि सोचे छही हैं? टोला में नहि देखै छी ककरा दिमाग छलैया मेंटल छलैया भऽ गेल, ओहो पबजी खेलते खेलते छलैया भऽ हैं? ओकरा कहै छी नहि खेले तऽ आ ओकरा कहै छी नहि आ सीरियल हो- हे मुँह में हम अखने मुंगरी ठुसि देबा हम बेसी जे बजला हैं। आ देखियौ का हॉस्पिटल में सब बेड पर पड़ल है। अहाँके कैला ने बात बुझै छी? बेसी जे देखबै तऽ आँखि खराब भऽ जायत, सोचिते सोचिते दिमाग जे है से हैंग भऽ जायत। आर ओ हॉस्पिटल में रह भरना से निमन बात है नहीं। हे ओहि दिन जे हम क्राइम पेट्रोल एकटा हाँ। आब देख हमरा अहाँ पर शंका होय बहु अहूँ ने तऽ हमरा वएह मारि देब। देखियौ दोसर के झंझट लगा तू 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 हम हमरा पर तू शंका करबे मार मुंगरी सने हम तोरा फिट कर तऽ फेर आइ दिन से दुनू भाई बहन से कोई हमर मोबाइल छू तऽ पहिले थूर दियौ तऽ फेर कहिए बंगा बेटा बेटी कही के साचो कहे रे तोर जीजा साचो कहे आब नहीं देखू सब आब पबजी तबजी नहीं कर कते आदमी मरि गेलै जरि गेलै सचो कहे ठीक नहि बात खेलबै कहे नहीं खेल हमहूँ सीरियल तिरियल छोड़ि दै छियै फिल्म तिल्म कनका कनका देख लेबै घर के काम काज में दिमाग से नहीं की जाए तो नमस्कार अपने सबके एकटा ई हमर सबके वीडियो देखलियै वीडियो जनचेतनामूलक वीडियो अइ किएक तऽ एतेक एकाएकी अपने सब मोबाइलमे नहि लागल रहू जे सीरियल देखै छी तऽ देखते रहि जाइ छी पबजी खेलै छी तऽ खेलते रहि जाइ छी एहिसँ समाजमे बहुत असर पड़ै छै समाज समाज से बेसी दिमाग में असर पड़े है दिमागमे असर पड़ै छै आ हॉस्पिटलमे देखबै मेंटल रहै छै कते रङ्गके दिमागी प्रॉब्लम रहै छै एके दिसन सोच रहे अहाँके- है नेगेटिविटी होय है हूँ हाँ तऽ एहन सोचमे नहि पड़ी अपने सब जे अपने सबके शारीरिक रूपे हानि हुए नुकसानी हुए अपने सब एकदमसँ जखन टाइम बचैया तऽ 2 मिनट 4 मिनट चाहे आधे घंटा बैस एक कऽ अहाँ घंटा सब 2 देखू घंटा हाँ जखन अहाँके काम भऽ जेतै जरूरी काम अहाँके भऽ जेतै जखन टाइम रहतै फुर्सत के टाइम तखन देखू सदुपयोग करू टाइम के बस हाँ। ई वीडियो के अपने सब कॉमेडी के रूप में देखब हम सब हंसाबऽ के प्रयास केलहुँ आ एकटा बहुत बड़का एकटा संदेश देलहुँ जँ नीक लागल तऽ वीडियो के लाइक सब्सक्राइब कमेंट शेयर केनाइ नहि बिसरब आ बेल घंटी के जरूर दबायब ओ तऽ हाँ। जरूर दबेबे करब आ यदि एहने नीक नीक वीडियो सब देखऽ चाहै छी तऽ अपने सब हमर सबके चैनलके सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब आ सब्सक्राइब केलाके बादमे जे घंटी रहै छै ओहि पर निशान पर दबेबै ऑल करबै तऽ जे नया नया वीडियो छै से अपने सब समक्ष पहुँच जेतै ले तऽ नमस्कार।